खाना बना देलिए खा लेब की। हां कपड़ा हम बोर के रखने छी, अबै त हम अपन सब कर लेब। ठीक से जाब आ ठीक से आ, बुझलिए? अहाँ बेफिकर रहू। हां एम्हर ओम्हर नहीं करब। हमें नाश्ता the देली हन। हां 12-1 बजे जब लंच के टाइम होत क लेब नाश्ता क लेब। यहाँ टेंशन किया लै छी? टेंशन होइत रहे ने, देखै छियै कि देखबै घर दुआर में कोनो न्यूज सब में, टीवी सब में, अखबार सब में देखत रहै छियै कि दोसर मौगी के दोसर मर्दा वाला के भाग गेल, कोई कतौ भाग जाए त कनी हमरा डर होइत रहे। दिन समय खराब है, जमाना खराब है ने। सब के के पलरा पर किया तौलै छी अहाँ? बुझलियै, अहाँ वहाँ नहीं छी, अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है, लेकिन कल के डेट में न जाने की हो जाए। अहाँ के एकटा झाड़ुओ लगाब दै छी, आ हम ड्यूटी करै छी त घर के सब काज करै छी, की अहाँ के किछ कहै छी? हां ना, ऐसे त नहीं कहै छी। हां अहाँ घर में रहू आराम से, हम सब काज घर से लेके बाहर तक के ड्यूटी। सुनू ना, तो ओनी से समोसा लेने आ 5 गो। ठीक छै। आ जिलेबियो ल लेब। ठीक छै, ल। आ चड्डी हमर फटि गेल, एकटा चड्डियो लेने आब। पाई देब त किन नहीं लेबै? नहीं नहीं, अहें लेने आब। 85 नंबर कहबै चाहे 90 नंबर, कोनो हटि जाय है। एकेटा ना? हां एकटा। ठीक। आ सेंडो या ना? से त है, पहनने छी। हां है। ठीक छै। अरे ठीक से जा, बुझलिए? चप्पलो एकटा सोचै छी चमड़े के ल लीतिए की? एकटा जूता हमरा ले ला दितिए से ने। हां जूतो ला दितिए। लिया ठीक छै। आ गाड़ी घोड़ा में ठीक से जाब, टेम्पू पकड़ लेब चौक पर की? ए घोकताल ले छी कि एत्ता से जाब घोकताल ले जबै। हां त टेम्पू में कनी उघार ले। चलो कोई बात नहीं, जाओ जाओ, लेट भ रहल है। अंगने में रह, हम घरे में छी, ककरो घुसा नहीं देबै। ठीक ठीक है, जाओ ना। हां हम घरे में छी। कत गीत गाबऽ जाइ छथिन बुढ़बा? कत जाइ छी? चौक दिस जाइ छी, कने काल बैसब, दिन दुनिया गाम घर के हाल चाल सबटा तऽ ओही ठाम न भेटै छै। लोक सब सबटा गौआ सब ओहिठाम चाह के लेल आयल तऽ ओही दुकान पर बैसलहुँ आ राम खेलावन संगे खूब गप लड़ेलहुँ चाय वाला संगे, आ दिन दुनिया सब देखैत रहै छी। तऽ खाली चाहे पीथिन, दिने दुनिया देखथिन, आ गाँव घर में की होइ छै तकर कोनो पता नहि। से कहत पहिले गाम घर में? हाँ। की भेलै? कुछो नहि भेलै हन। करिकवा के घर वाली नौकरी करैत करैत भागि गेलै। हाँ, से तऽ बुझल है जे भागि गेलै। हाँ। मंगला के घर वाली जे ललिया छै भागि गेलै? भागि नहि गेलै, ओहो जाहे नौकरी करै ले, बुझलखिन? अच्छा हाँ, नौकरी करै ले। हाँ, हाँ। तै लागल हमरो कनिया कहै छै जे हमहूँ जायब नौकरी करै ले, हमर दियादनी सेहो कहै छै हम जायब नौकरी करै ले। ई कहत काका गाँव घर में ई बीमारी जे पटा देलकै हन, एगो भागि गेलै ओहो भागि जेतै इहो भागि जेतै, ई नीक लागतन? से कहत पहिले संस्कारहीन। ई सब तऽ एकदम नीक बात नहि छै, बुझलहक ना? लेकिन की करबहक, ककरा कहल जेतै? हैं, ककरा कहबहक? कहतिहीन जे नहि काका, ई सब छथिन बूढ़ बुजुर्ग, 4 गोरा के लऽ कऽ आ जाउ तऽ मंगला घरे आ कहथुन जे ओकर जे करिकवा के घर वाली जे भागि गेल, तऽ करिकवा के दिमाग आब ठंडा भऽ गेलै कि नहि? नौकरी ना, मर्द सब छियै, मर्द सब छियै जे अपने कमेतै आ मौगी के कहतै घर में रहै लए, तऽ से तऽ नहि कहतै। से कहत पहिले मौगी के कहतै नौकरी करै लए, मौगी ओतऽ से फरार भऽ जेतै। हमरा एकटा चीज बताबऽ, हम सब अपना घर में देखै छ बेटी पुतोह कतौ घर से बाहर जाइ छै, छौड़ा सबके आइ काल्हि की भऽ गेलैया जे पढ़ि लिख कऽ घर में रहै छै आ मौगी के पटबै छै, बाहर बाहर काज पर जाइ छै तऽ स्वाभाविक छै 10टा से भेंट होइ छै। अरे मोने तऽ छै एम्हर से उम्हर डोलि गेल हेतै, तऽ भागि जेबे करतै। देखथुन काका, मोन डोलै के बात घरो में बैसल बैसल औरत की ने कऽ लै छै, आ जे जाय वाली रहै छै बाहरो जाय किछु नहि करै छै, लेकिन गाँव घर में एकटा जे करै छै तऽ सब नीक चीज के नहि ककरो सेहनता लगै छै। तोहर पुतोह सेहो कहै छै आब नौकरी, ओहो कहै छै। हमर दियादनी सेहो घर में 8 मजर कक्का गिरेने छै, की कहिनका खोजै छलियनि हम तऽ हमरा रस्ते में भेट गेलखिन, बुझलखिन? खाना पीना सबटा त्याग देने छै। कहैत है तऽ कि मंगला के घर वाली नौकरी करै छै तऽ हमहूँ करब, आ करिया के घर वाली भागि गेलै तै पर ध्यान नहि छै, ककरो ध्यान नहि छै जे ओ भागि गेलै तऽ हमहूँ भागि जायब। जायब ओतऽ चिंता नहि कर। हाँ हमरा मंगला भेटतै ना, एक बेर ओकरा से हमरा पहिने गप करत, आ नहि हेतै तकरा बाद तऽ देखले जेतै ना। कुल खानदान के बेटी रहे छै काका, तऽ भुखलो रहे छै आ घर में नून रोटी खा के रहे छै। अरे पढ़ै लिखै छै नौकरी के लेल लोग नहीं ना, वएह ना, ले घर में रहू ना, लोक रहे छै। जाइ छी काका, ठीक ठीक जा जाइ छी जल्दी। यौ बौआ की भेल काकी? दाइ गे दाइ, आब केना मुँह लटका कऽ जाइ छियै? जहिया कहै छलहुँ तऽ बड्ड जे छै से कहियै, ये लालमुनिया चाची अहाँ कहै छियै हमर बात, मिरचाइए नहि तऽ अहाँके लागै छलै कटकटा कऽ। तऽ आओर जरले पर नीमक छिटू ना? की जरले? आब मोहन केहन करैया? मोहन केहन? गलती के लिए कि हम फ्री फंड छोड़े छलियै बुझलियै अहाँ सबके बात नहीं केली तें आइ हम भोगि रहल छियै। यौ कहावत में छै जे घरनिये घर आ हर बाहे हर मरद छै जे पुरुष पात के छै बाहर भीतर काम करे के आ औरत के छै घरे भर के लेल लेकिन अहाँ अपना घर वाली के फटाक से ना हाँ दुनिया पर जलै छै त जलै दो आ ल के जाकर नौकरी छै आब लिअ ने नौकरी। सोचलियै दुनू आदमी मिल के कमेबे ना तो रुपया बहुते होते बुझलियै तरक्की करबे हमरा की पता कि हमर कनिया एहन निकलते। सही कहल गेल है कि औरत के घरे में रहबाक छै बुझलियै। हाँ हम गलती क देलियै गलती पहले से शासन करती है नहीं करे देती नौकरी। अयो हमरा सबके एक से एक नौकरी वाला आइले एक से एक करेला लेकिन देखै छी हमर से जेना कहलकै तेना या घरे में रहलियै गेलियै नौकरी करेला त जे मौगी जाइ छै का बात काट के त एनाही होइ छै अहाँक सनक बुढ़बक रहतै त एनाही जैते। ककरा जोरे गेलै सेहो ने पता चलि रहल है नहीं त वहां जाके त ओकरा अयो उ भागलै त एहि समय यो उ कतौ देश विदेश में जाके कतौ अपना ऐश करैत हेतै वएह दुआरे भूलि गेलियै बुझियौ हमरा लिए मरि गेलै। अपना गांव के ई सब जे छै से नहीं होइ छै लेकिन जे मनसा नहीं समझते बहू के भेजते नौकरी पर ओनाही कपार दऽ के जे छै बैठल रहतै जिंदगी भर। जाइ छियै कहै छियै बाप रे बाप। मंगला बुआ छी यौ के छी? अरे हम छी अहाँ चिन्हबो नहि करै छियै लोक के आवाज सँ। ओ चाची हाँ की हाल बैसू ना बैसू भाई की बुआ से पहिले कहू ई कोन गाम में बीमारी अहाँ पटा देलियै से कहू पहिले। देखियौ करिकबा के घरवाली नौकरी केलकै से तऽ देखलियै जे ओ भागि गेलै आँय। आब अहाँ कनियाके पठेलियै हन नौकरी करै लए अहाँ पढ़ि लिख कऽ जेहन अहाँ रहै छियै घरमे आ उ जाइ छै नौकरी करै लए से पहिले कहू। वएह देख कऽ हमर पुतोह कहै है जे हमहूँ नौकरी करब हमर बेटा कहैया जे हम घरमे बैठ कऽ खायब। एकटा बात बताउ सबके एकेटा तराजू पर तोले ला चाहै छियै? करिकबा के बहु छले फरोड 2 नंबर के त नौकरी करते करते भाग गेलै कि हमरो मौगी फरोड है। त अहाँ बुझै छियै ककरा दिल में की छै नै छै से केकरा दिल में की? हम ओकर पति छियै उ हमर पत्नी है हम ओकर दिल के बात बुझै छियै उ हमर दिल के बात बुझै आ करिकबा कोन है त ओकर बहु पसंद नै करै छले तैं त ओकरा छोड़ के उड़ेर गेलै दोसर के ल के। अहाँ के बड़ पसंद करैया ओकरा नै पसंद करै छै। अहाँ कहला से जखन बहु भागि जायत न तब बुझबै। किया भागते भाई? अहाँ भागि जायब अहाँ पर वोट होई अहाँ उड़ेर जायब हमर बहु किया भागते? किया उड़ाब हम त छी घर घर कुल खानदान के कुल खानदान के त अगना के मोबाइल घुरै छी आ कहने अगना के मोबाइल घुरै छी अहाँ के कहला ने लोक कथि कहले कथि केले हम चोरी केलिए? हां चोरी ऐसा नहीं त चोरी अपन बहू के नौकरी पर भेजै छी मर्द नै छी अहाँ ना मर्द छी छक्का छी बुझलियै ना। अहाँ त कथि छी? अहाँ कथि छी? अहाँ हमरा बुझा हिजरनिया छी अहाँ हिजरनिया लगै छी अहाँ हिजरा छी नै हिजरनिया छी कर बात करै छी छथिन नौकरी करै हां करतै करतै कमा कमा के खिएतै बहू लेखा उड़ैर जात जखन तखन अहे उड़ैर जात अहाँ त अपने उड़ै छी उड़ै ढरी छी कन उड़ै छी से आते हुए नियनी मुंह माने घुरै छी मुंह माने त के ऑफिस मुंह माने घुरै छी। ए हमरा बहु नहीं त बहु नहीं है बुझलियै ने हमरा त बस सतबरती है सतबरती एक नंबर सतबरती है। हे राजा हरिश्चंद्र के राजा हरिश्चंद्र बात करै राजा हरिश्चंद्र जा हमरा ग्राम से कहला स जखन उड़ैर जात सब करम से अपने भरल है दोसर के टांग ना कहले के जो बेलब जी कहि के चूड़ी पहिन ले लिपस्टिक लगा ले साड़ी पहिन ले। काका गोर लागै छै हमरा किया हम अहाँ के प्रणाम करब प्रणाम प्रणाम कारी बाबू। काका ई की करै छ की? नहीं नहीं किया एना करै छ? किया एना करै छियै? अरे अहाँ बड़ पैघ लोक छी पढ़ल लिखल लोक छी तहूँ बात कहै छ। अहाँ अपनो पढ़ल लिखल छी अहाँ के कनियो बड़ पढ़ल लिखल छल सबके गाम में पहिने कहै छलियै आँय पढ़ल लिखल कनिया करबै हमहूँ नौकरी करबै कनियो नौकरी करतै लेकिन तब मन खुश हो जा अंदरे अंदरे नहीं खुश नहीं होइए। अहाँ सन सन छौड़ा के जे छै हाँ चालि चलन पर जे छै ने हँसी अबैया हँसी अबैया। देखा काका ई मन चालि चलन वाला की बात है हम सोचलिए कि नौकरी करते तो पैसा होते। अच्छा अच्छा आ औरत मर्द में कोई हम फर्के नहीं बुझे छलिए कहलिए हमहूँ कमायब ओहो कमेतै। हाँ हमरा की पता कि एना ओना कऽ लेतै ऊँच नीच बुझल। त तो रिजाइन कऽ देलहक? नहीं रिजाइन की केलिए काम तो करते छे लेकिन वहाँ अते बेइज्जती होया ना कि भाग गेले ई करे जाए के मन नहीं करे। हम मन करे ओहो काम काज छोड़ देती घरे में खाली रहती। बे देख अभियो निकल लिए तू मिलल तहूँ एना कह गाँव में चलल नहीं जाए है बुझल। हमर बाबू खोजे है क्या जगह फोनो केलकै कोई रिश्तेदार ओतऽ नहीं है बुझलक। जे भागि जाइ छै से घुमि कऽ अबै छै हैं सोचलिए घुमि के एतै तऽ राखि लेबै बुझलक। एते छूट जे छै ने औरत के नहीं देबाक चाही। ठीक छै पढ़ेलकै लिखेलकै हैं लेकिन नौकरिए करतै ई कतऽ के छै रे नौकरिये करते गलती भेलै तू आर पहिले समझाबे छला गाम के बात नहीं माने छलियै गाम के व्यवस्था तोरा से खराब भेलै तोहर कनिया नौकरी केलके भागि गेलै आ देखा देखी दोसरो के कनिया नौकरी करै छै त ई जरूरी है कि हमरे कनिया जका ओकरो कनिया भागि जेतै कोन ठीक कोन ठीक त एहि ला नौकरी छोड़वा दिए हम कहियो हमर कनिया भागि गेलै तू नौकरी छोड़ाला करे है त अच्छा बात है करे दहक अब हम दबाव नहीं दऽ सकै छियै कि छोड़वा दहक हमर तऽ जे केलकै से तऽ करबे केलकै दोसरो के तऽ भलाई होय दहक अच्छा भलाई हुआ दिए हैं भलाई मतलब कमाई दहक अब कमाई छोड़वा देबै तोहर कनिया की कहलको कि हम हमरा अहाँ पर बड्ड विश्वास अछि हँ हम अहाँके मान मर्यादा राखब भागि गेलै ने हैं आ तहिना एकटा बात बुझल छौ मंगला छै ने मंगला तकरो कनिया नौकरी करै छै हमरा तऽ डर है जे काल्हि भऽ कऽ वएह चीज नहि भऽ जाय बौआ जे तोरा कनिया संगे भेलौ हमरा तऽ नहि लगे ओहन करते आ करबे करते तऽ की छोड़बे भाग नौकरी ओकर हे काल्हिके रस्सी जरि गेल ऐठन नहि गे एखनो ऐठै छै केकरो बात कहियो गाँव एहनो होइ छै लगै छै मिरचाइ नहि लगै छै कतऽ जाइ छथिन बड़बड़ाइत से कहत पहिले कतऽ जेबै जाइ छै खेत पथार देखै लए कतऽ जेबै आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो पता नहि छनि नहि से कहत हमरा कोन गाँव घर से ये केकरो आब कहै वाला जमाना छै उ जे ये कालू गे मे ओकरा जे हम कनिया समझाइयै गे दाइ गे दाइ उ तेना हमरा लगन दो कहे है लालमुनिया काकी अहाँके हमर जे छै घरवाली के देख देह जरैए हम कहलियै कि आगि लगैए हमरा घरवाली के देख हम कहलियै यौ बौआ हमरा की आगि लागत एक दिन अहाँ माथा धऽ कऽ बैठबै पछतेबै भेलै ने हाँ नौकरी करे के चक्कर में कोन मनसा लऽ कऽ कि कतऽ गेलै नहि गेलै कोनो था पता छै कोनो था पता नहि छै तऽ सएह देखियौ तऽ ओकर घरवाली तऽ भागि गेलै नौकरी करैत करैत आब देखथुन जे मंगला के घरवाली ओहो नौकरी करे ला जाइ छै बुझलखिन आ तब सुनथुन ने हिनका एतबे में आश्चर्य लगै छनि हमरा घर में आगि लागल छै हमर बेटा कहै छै जे जहिना मंगला बैठ कऽ खाइ छै तहिना हमहूँ बैठ कऽ खेबो आ हमरा पुतोह कहै छै पुतोह कहै छै जे हमहूँ जायब नौकरी करला हमर दियादनी सेहो कहै छै नौकरी करला जायब सुनू एहन काम नहि अच्छा देखियौ केहन बुड़बक छै पागल छै मंगला या ये पागल छै जे छै से ओहन छै अपने जेतै नौकरी करला बहू के भेजै छै नौकरी करै लए गे मैया गैया सुनू एहन काम नहि करम कखनो अहाँ अपना बेटा के नहि भेज अथी पुतोह के भेजबै बेटा के कहबै जाय सुनथिन तऽ अपना घरे गेल छलियै कहै लए बुझलखिन जे यौ अहाँ जे एना करै छियै से गाँव घर में बीमारी पटा देलियै हन से की केलियै हन अहाँके देख कऽ नीक चीज के संस्कार लोक सही तऽ कहलियै सेहनता नहि लगै छै लेकिन खराब चीज के सबके सेहनता लागै छै नीक चीज नहि से जे कहलियै मंगला के से मंगला हमरा की कहैया ए अहीं छक्का छी अहाँ हिजारनी छी अहाँ जकाँ हमर घरवाली कतौ घुमै लए जाइया अहीं जे देखै छियै घरवाला छोड़ू कनिया नहि बाजै के छै अपन बाल बच्चा पर अपन जे छै से अहाँ पुतोह पर निगरानी रहू जेहने करनी तेहने भरनी अपने जेना कालू के माथा धऽ कऽ ठोकै छै ने तेना ओहो जे छै से झक कहलियै हँ जे घरवाली उड़ रहत तऽ बुझत मंगल भैया छा हाँ कालू की हाल चाल है ठीक है तो अपन का हमर तऽ बढ़िया है हो सुनलिया भौजियो नौकरी तोकरी करे है आज से करे है क्या महीना बोले 6 महीना होए वाला है हमरा बारे में तो मालूमे होता तोरा बारे में आयल छलो चुगली कहे ले जेना ना बात कलुआ के बहु रहि गेलै सएह बुझक बड भरोसा करिए बुझलहक कि करू अहाँ नौकरी फ्री छोड़ने रहै छलियै काम काज हम अपने करैत रहै छलियै घर के एगो चड्डी फटि जाइ छलै तऽ वएह खरीद के आनै छलियै एते फ्री हम छोड़ने रहियै हम अपन कपड़ा नहि खरीदियै वएह खरीद खरीद के दे तऽ फेर किया तोरा छोड़ के भागि गेलौ इएह तऽ हमरा नहि समझमे आबै है एते चलै छलै बड़ नीक मेल भाव छल आ केना ने केना वएह ऑफिस में हमरा तऽ बुझाय तू ओकर ओकरा पसंद नहीं होबी तें दो तोरा छोड़ के भागि गेलौ मतलब पसंद नहीं छलो का दुनु गोर भुराक तू छली कारी तें दो ओकरा बुझाय खुद पसंद केने रहे जब शादी नहीं भेल रहे हाँ। तो एक जगह जब बातचीत के लिए तो कहलकै हमरा पसंद या आ शादी कहलकै फ्री हम एहि दुआरे छोड़ने रहे कि कमा कमा देत ओकरा तऽ फ्री मिल गेलै हँसी मजाक करैत करैत भागि गेलै सुनै में आयल हन कि तोरो कनिया एनाहिते अभी नौकरी कऽ रहल है बुझल हाँ, से तऽ नौकरी एहन नहि हुए कि जेना हमरा भेलै तेना तोरा हो जाए मुँह समार के बोल ई की बजै छै रे ई की बजै सलाह दै छियै भैया तोहर बहु फरवट निकल गेलो 2 नंबर के तऽ की हमरा बहु 2 नंबर के निकल जेतै सबके तू एके रंग नहीं समझी हम फरोड नहीं कहै छियै बुझल भाग एक तरह से सोच के कनी देखा सुनै छै तकरा मुँह से भाग जेतै रे ओहन मौगी नहीं हमर बहु सबके तू एके हम एनाहिते कहै छलै कि हमर मौगी एहन नहि, बहुत आदमी समझाबै बुझलह। हां सबके हम एनाहिते जेना तू अभी टाइट से बजै छ ना, किया ने बजै, एनाहिते हमहूँ बजियै। किया हमरा बहू पर भरोसा है, टाइम से जाय है ड्यूटी और टाइम से चलि आबै घर पर, एकोटा काम काज नहीं हमरा करे दैया, तते हमरा मानदान करे। लेकिन अते भरोसो नहीं करह कि एक बार भरोसा तोरा त हमरा जका लूज भ जा। हम लूज होय वाला बेटा नहीं छियै, हमरा ओकरा पर भरोसा है, उ पतिव्रता नारी है, उ कुछ नहीं कर सके। देखा हमरा कहे के छला कहलिया, तू हमरा कथि कहबे, तोरा घर में भेल होता तू दोसरो के तू इल्जाम लगबै छ, दोसर के चाहै छी कि भागि जेतै अथि करे जो नहीं माना बात पता चलता जे। बाप रे बाप घोर अन्याय भ रहल है। देखियो सुनू कनिया की, देखियो अहाँ पढ़ल लिखल लोक छी बुझलियै, भेलै की जे छी हेतै की से पहिले कहू। ई जे बैग लऽ कऽ जाइ छियै काम करै लए, से इएह काम जे मंगला बुआ के कहबै करै लए, अहाँ घरमे रहब खाना पीना बनायब तऽ खराब लगतै से पहिले कहू नहि। आ कते सुर मान मर्यादा सब खायब, अहीँके देखाओ से देखै छियै हमर कनिया कहै छै जे हमहूँ जायब, नहि बेटा हमर कहै छै कतऽ जायब काम करै लए बुझलियै। तो देखियो कारण नीक बात छी ना, देखियो केना अखन के समय एहन छी कि पहिने लोक के एकटा मर्द कमाइ छलैया आ 10टा धिये पुते के सबके पालै छलैया। अखन तऽ नीक छै, केनो पढ़ल लिखल रहै छै लोक तऽ अपन कतौ अपन एडजस्ट भऽ गेल, ड्यूटी पकड़ लेलक, अपन कमेलक होटल नीक जकाँ रहल। हिनकर पुतोह कहै छै हमरा मन होइए कि जाय दितथिन। नहि कनिया केना जाय, एगो चीज सुनू, देखलियै करिकवा के घरवाली जे नौकरी केलकै नहि, आ देखलियै जे उ भागि गेलै उड़ि गेलै, से पहिले कहू कहाँ की चाहै छथि कि हमहूँ उड़ि जाउ? एनाहिते जे सब करतै आ घर से जे भागि भागि जेतै तऽ गाम घर के की हालत हेतै से पहिले कहू, कोन संस्कार सुनात। हिनकर पुतोह छै, हिन केना ओकरा बिलमा के रखथिन हिन बोसथिन, आ ड्यूटी करा देथिन कि नहि करा देथिन हिन बोसथिन। लेकिन हमरा घरवाला के नौकरी नहीं मिललै, हमर घरवाला घर में बैस के खाइ छी, हमही ने खुआबै छियै, हिनका से नून मांगे तऽ नहि गेलैया, हमरा से नून मांगे जात से किया जात से पहिले कहू। हम हिन नूनो नहीं देथिन, सुना हिन नूनो नहीं देथिन, सतुओ नहीं देथिन, आ लोक के हिराय देथिन। अहाँ ड्यूटी नहीं करू, अहाँ ई नहीं करू, हमर बेटी बिगड़ाया, हमर बेटा बिगड़ाया, हमर पुतोह उड़ाया। त जब अहूँ उड़ जायब तखन फेर दै छियै चपरासिया संगे भागि जायब, भतार के मुंह में है के चलि जायब, अपना भतार के मुंह में हग लेब, उड़ानो के भतार के मुंह में है के चलि जायब। हम नौकरी करै छी, नौकरी करै छी, बस के मुंह में हग लेब, भागना त भागना कनि उड़ाव के लगै छै, कुछ भ जागो बज्जर फस ओइ से हमरा कोन मतलब है। कनिया हां काका की कहै छथिन, कतऽ जाइ छै झटकल? कोनो कामे से जाइ छियै ने तऽ ई टोकनाइ जरूरी छलनि हिनका, बेटी पुतोह कोई रास्ता जाइ छै तऽ जरूरी छै आइ टोकनाइ। बताथिन बाप रे बाप, हे बेटी पुतोह तो ही छ कि और गाम में कोई बेटी पुतोह छै? तोरे सन सन बेटी पुतोह भागि जाइ छै बुझला ना। के माय के माय ई केहन बात बजै छथिन, एहन एको रति लाज शरम नहि होइ छनि हिनका? तोरा यदि लाज शरम नहि छै तऽ हमरा कथी के लाज शरम रहत? हे बूढ़ पुरान यदि ककरो टोकै छै तै के मतलब की छै जे नहीं टोका के चाही। ए सुन, खपरी सरका चाइन ठोकलियन जहान लागि गेलन, यह नहीं टोका के कारण छै ना कि आइ सबके मौगी जे नौकरी करै ला जे छै से परेशान छै आ भागै छै। है त जे मौगी भागै छै तकरा कहथिन गने कि हमरा कहै छथिन, एकर लाज शरम नहि होइ छनि हिनका? तू औरत छह तैं कहि रहल छियह बुझल ना, औरत गाम के व्यवस्था यानी कि करतै कोई आ जे जतेक औरत रहतै सब ओहने भऽ जाइ छै, ओहने भऽ जाइ छै। हे तो जनानी छह तऽ जाकऽ समझेबहक ने ओकरा सबके। आहा ई तऽ नहि बुझै छथिन कालू बौआ के समझाबै समझाबै तऽ गे दाइ, जखनी कहिए तऽ कहिए आइ लालमुनिया काकी हमरा बहुत देख अहाँके देह जरैया, आँय आगि लगैया, एक से हमरा ओ जे छै से गारि दिअ लगे। आब ओकर बहुत गेलै तऽ माथा धऽ कऽ झखै छै ने। तेनाही आइ काल्हिमे सुनलियै हन कि जे मंगला के घरवाली ओहो नौकरी पर भेजै छै, जे रही नहि ओतबे टा नहि, ओतबे नहि, आब हमर पुतोह सेहो कहैया जे हम नौकरी करब। ओ से बात छै। अरे हम ओही दुआरे तोरा टोकलिया तऽ तोरा तऽ बुझाइ छै जे हम तोरा संगे ठीक छै काका, तऽ हिनकर पुतोह के छै तऽ इहो भेज देथिन, हाँ फेर भागि देन, फेर बेटा के दोसर बियाह कऽ लेथिन। जेना जेना कलुआ छूट दऽ देलकै, मंगला छूट देने छै, ओते हमरा फुर्सत नहि छै अम्मा माय के खिस्सा के भरि गाँव के रिस लेने छै। ई अपन जे छै से पूरा जाकऽ पंचायत के नहि बोलथिन, हमरा बुते नहि बात समझाथिन। अजीब जनानी छै, एहने एहने जनानी लोक के घर के तोड़ि कऽ राखि दै छै। निकलू ना, ये तैयार नहि भेलियै? भेलियै की? जल्दी जाउ ना सबेरे सकाल जाइ। कहली की एनी आउ ना। की पाइ कौड़ी चाही? पाइ कौड़ी नहि चाही। हाँ कलुआ भेटल रहे काल्हि खुना रास्ता में बुझलियै, कलुआ तो ओकर बहू एनाहिते ड्यूटी करते करते उड़हरि गेलै। त अहाँ एहन कोनो कदम नहीं उठा जैसे हमर नाक कान कटे। अहाँ के हमरा पर भरोसा नहीं है? अहाँ पर त हमरा पूरा भरोसा है, लेकिन तैयो अहाँ के कह दै छी जे कोनो एहन कदम नहीं उठा जैसे ऊंच नीच भ जाए। अहाँ बेफिकर रहू एले, बुझली? हाँ। बाजा वाला बहुत एहन बात बजै छी, दिल पर नहीं ले। नहीं से कहली हन, अहाँ पर त हमरा भरोसा है, विश्वास है। बाकी लोग सब कुछो कहे त हम ओकर बात नहीं मानै छी। एकटा बात अहाँ के हम सिर्फ कह दै छी, समझा बुझा के नहीं हमरो कहै छी। हां काल खन चुनली हमरा कहैया, आय अहाँ के देखली हमर पुतोह कहैया हम ड्यूटी करब नौकरी करब, त आरो आदमी के बात छी ना, कर दही उहे ना पाई कमतो त तोरा न दे। घर पर आयल छले हमरा कहे ले, खूब झगड़ा उगड़ा क के भागली। किया नहीं पठा दे? ए हम नहीं जाइ छी। अब हम एहन वन छी, अहाँ नहीं कमाइ छी तैसे की हम दुगुना कमाइ छी। जाओ अहाँ के लेट होइया, बुझलियै? आ समय पर चलि आयब। ठीक छै। हां जाओ। तरकारी ला देबै उमर से की? ल ल हरा सब्जी ल। आरो किछो? नहीं त माछ होते तो नहीं से लेने आब। ठीक छै माछ। ठीक है जाओ सबेरे जाइ छी दुकान घर में किछ नहीं। यो बुआ यो सुनू, अहीं के खोजै छली। हमरा किया खोजै छियै? अहाँ के नहीं खोजबै त ककरा खोजबै से पहिले कहू। की कर्जा लेने छी हम? कर्जा नहीं लेने छियै हम, नहीं कहली हन अहाँ हमर कर्जा लेने छी, लेकिन ऐसे कर्जा की लेब से कहू पहिले। देखियौ कनिया के जाहि दिन कहली जे बौआ यो नहीं जा दियौ त कतेक हमरा सबसे झगड़ा करिए हैं। आइ के डेट में जे कनिया उड़ि गेल त आब त बुझै छियै हमर कनिया, हम अपने नौकरी करितौं से आ कनिया नौकरी केलक से केहन बड़का भारी कांड भेल घर में। त और जरल पर नीमक छीटे के अहाँ के मिलल है? जरल पर नीमक नहीं छीट रहल छी। आ देखियौ मंगला घर वाली सेहो नौकरी क रहल छै। मंगला के त हम समझलिए कि हम अपनो घर वाली के फ्री छोड़ने रहिए, नौकरी करत करत उड़ि गेलिए। हमरा टेंशन में जे छै घर से निकले नहीं छी, बुझलिए? आ अहाँ और टेंशन दै छी, कभियो निकले छी त कोई न कोई टोकिए दैया। सुनू पहिले मंगला के त टोकत केना नै, कांड के लिए गांव में यहाँ बीमारी हम कांड के लिए हम ककरो उड़ार के ललियन की? अहाँ नै आनलिए उड़ार के, उड़ार के त चल गेल ना घर से। उ त टेंशन में हम छेबे करी। सुनू उड़ार के अनतिए से नीक, लेकिन उड़ार के चल गेले घर से से नै नीक, बुझलिए? आ ओहे देखियौ ओहे देखाउ हमर कनिया कहै छै कि जे हमहूँ जायब नौकरी करे, हमर बेटा कहै छै हम बैठ के खेबो, कतबो कहै छै सुति उठि के हमरा घर में अठमज्जर गिरै छै, बुझलिए? नौकरी नहीं करे दिया, हम भोगने छियै, बुझलिए? मंगला के तो समझले तो नहीं समझले, ओकरो कहीं एहन ओहने भेले तो पता चलते। अहाँ अपना कन्या के नौकरी नहीं करबा। मंगला के घरे गेलिए हन कहै ले जे यो बौआ मर्द छी, अहाँ सब पढ़ल लिखल लोक छी, जाउ की कहै छै कमाउ ग, कनिया के घर में रह दियौ, घरक काज छै कनिया करतै बाहर काज। ताहि खातिर उ हमरा संगे झगड़ा केलकै, हमरा कहै अहाँ छक्का छी, अहाँ हिजरनी छी, अहाँ जका बौआल फिरै छी फला छी, सलाह दै छै ककरो, बुझलिए? आ एकर बाद देखियौ जे की कहै छै ललिया के कहलियै हन तऽ ललिया से हमरा संगे लड़ाई केलकै हन। ए हम ओहने छी करिकबे घरवाली सन के, हम कुल खानदान के बेटी छी। 2-4 दिन के बाद देखबै केहन कुल खानदान के बेटी निकलतै से छली बहुरिया झा पर लेली बहुरिया खा पर, बुझलियै? बढ़िया है कमाए है तऽ कमा दियौ, आ जे नहीं कमाए ओकरा नहियो कमा दियौ। जेना अहाँ के पुतोह कहै ना नहीं जा दू, बुझलियै? शराब बौआ हम नहीं दै छियै, लेकिन हमर मोन जरैया तहन हम बजै छी। आ ई जे नहीं करतै नौकरी, अहाँ के कनिया नहीं भागती है तो लोग के ई हाल होतिए से पहिले कहू गाँव मतलब हमरे कनिया भागले तऽ सब भागि जेतै, सब वही चलते कहीं भेले हन अहाँ के जे करै छै नौकरी से भागबे। कत्ता रहि गेलै, नहीं रहि गेलै, फोनो नहीं लागै है, कते समय भऽ गेलै। की हाल छै बुआ रे? ठीक है काका, बतियाइ छै तोरा से कनी, फोन लगाबै छियै, देखा कते टाइम हो गेल अखन तक हमर कनिया ड्यूटी पर से नहीं एलै। की भेलो? की बात छै? ककरा फोन करै छी रे? कनिया के फोन करै छियै, हो केकरा फोन करबी हम? की भेलो? की भेलो कनिया पर गेल छलै, टाइम भऽ गेलै, देखै छ हां 300 ऊपर भऽ गेलै। कहीं चिड़िया फूर त नहीं भऽ गेलो रे बाउ? है ई की बजै छ, ई की बजै छ तू? नहीं नहीं एकटा बात कहलियो, मन में शंका त भऽ न जाइ छै रे बाउ रे, नहीं उठे तो बुझली ना। हमरा लगैया जे आब सब चीज गड़बड़ भऽ गेलौ या। स्विच ऑफ बता रहले मोबाइल, स्विच ऑफ छौ? हां रे लोक सब जे बुझबै छलौ तोरा कि कनिया के नौकरी जे करबै छी से कनिया के नौकरी छोड़ा कऽ अपने नौकरी कर। औरत होइ छै घर के शोभा है, आ तकरा तू बना देने छी बाजार के शोभा है। रे कलुआ के घर वाली अहिना में न भगलै, ओकरो 1 घंटा भऽ गेलै, 2 घंटा भऽ गेलै, फोन पर फोन करै छलै, स्विच ऑफ होबै छलै। बाद में पता चललै कि ओ तऽ जे छै से कोनो दोसर मर्दबा के लऽ कऽ फुर भऽ गेलै। हे काका एना नहि भऽ सकै है, ओकरा पर हमरा पूरा विश्वास है, भरोसा है। अच्छा तोरा अपना कनिया पर जते भरोसा छौ ततबे कलुओ के अपना कनिया पर भरोसा छलै हँ। आ ओतबे ने रे तू सब तऽ तेहन व्यवस्था खराब कऽ देलही ने गाम के कि आब हमर पुतोह कहै छै जे हमहूँ नौकरी करब। हम तऽ जे छै से नथने छियै एखन तक, लेकिन कहावत छै कि मौगी जखन बगावत कऽ दिया अपना कब्जामे नहि रहै तऽ भागैत देर नहि लगै छै, बुझली ने। हमरा कुछ समझ में नहीं आबे। आन दिन जाइ छलै तऽ तुरंते तुरंते फोन करै छलै, खेलू कि नहि खेलू, नहेलू कि नहि नहेलू, झाड़ा फिरलू कि नहि फिरलू, आराम करै छी, से सब कहैत रहै छलै। एको बेर नहि फोन केलकै। हमरा कुछ समझ में नहीं आबे का काम की करू नहीं करू। और कतौ फोन कऽ के देखली हा? अरे ओकर सहेली हेतै। ऑफिस वाला नंबर पर फोन केलिए तो मैनेजर कहलकै कि आज ड्यूटी अइबे नहीं किया। नहीं आया है रे बाबू रे। अब तो लगैए कि तोरा संग से गाम के जे छै से और सत्यानाश हुआ वाला छै। एहिठाम कथी करै छै, जाके देखी ना, देखी ना, जो ना। काका चलो ना हमरा साथे पुलिस स्टेशन में कंप्लेन लिखा दै छियै। पुलिस हमरा ने विश्वास भर, हमरा बुझाय मौगी उड़ेर गेल, बुझाय केकरो ल के। हमरा कुछ समझ दुआरे कहै छै कि गाँव बूढ़ बुजुर्ग अगर किछु कहै तो ओहि बात पर विश्वास करी। अच्छा काने काने काने, अब तो जे हेतै से प्रभु के हाथ में छै। चल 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 चल।